कहाँ है के हुआ कहूँ ना देखै छी के निकाली है एक चोटी फोने करके पूछ लै छी कहाँ है। हेलो। हाँ। कतऽ छी अहाँ? न देखै छी कहूँ। जहिया भेटै छलियै वही आउ ने, एहि बाँसबारिए लग छी हम। बहुते जरूरी गप करैके रहल अहाँ से। ठीक है, हम अबै छी। लियौ। ए लू तऽ होतै आब। हमर जान चलि अयली। कथी भेल? केला कहने छी? कहू ने, कथी भेल? बोलू ने यार, कथी भेल, कहू ने। हमर शादी फिक्स भऽ गेलै, मम्मी पापा हमर शादी करबे। शादी फिक्स भऽ गेल? अहाँ हमरा बारेमे एको रति सोचलियै, हम केना रहबै? अहाँके नाम लऽ के सुतै छी, अहाँके नाम लऽ के उठै छी हम। अहाँ बिना हम नहि रहि सकै छी। हम ओते बात नहि बुझै छियै। अहाँ अपने मने कहि देली शादी फिक्स भऽ गेल तऽ भऽ गेलै। सुनू ने बाबू, हम अहाँ से ने प्रेम करै छी की। अहाँ हमरा छोड़ि के चलि जेबै तऽ हम केना जीबै? हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी, हम तऽ मरि जायब। सुनू ने बाबू, अब हमरा भूलि जाउ की। नहि, हम अहाँके नहि भूलि सकै छी। हम केना रहबै से कहू तऽ अहाँ। हमरा भूलि जाउ। नहि, हम हम अहाँके जाइ नहि छी। भूल सकै नहि, छी। हमरा भूलि जाउ, मजबूरी है हमर, भूलि जाउ। गे झलकी, गे झलकी, गे केना रहबो तोरा बिना गे? आइए, एहि 6 महीनासँ ओ छौड़ा पैसा नहि पठा रहल है। विदेशमे ओ की करे ही ढौआ? कहै छी कमाइए नहि होइए। से कहला से होतै? तऽ नहि कमाइ होइ छै तऽ ओ विदेशमे है कैला? एहनो कहूँ कमाइ नहि होइए? कमाइ होइ है। हम तऽ सुनलियै यऽ जे सब ढौआ ई ससुरारि दैए। कोइ कोइ बजै छलै, हमरा कानमे आयल जे ई जगह जमीन किनलक ओहिठाम कमा कमा के ससुरारि ढौआ भेजबैए आ हमरा अहाँके थाह नहि चलऽ दैए। हे, बात तऽ एतऽ है। हाँ। हम कहै छी दूरे तोरी के, एक महीना ढौआ नहि होतै, दोसर महीना ढौआ नहि होतै, ई 6 6 महीना ढौआ नहि देतै, ई कोन रंग के कंपनी है? जाले ढौआ न है ताले मौगी के फुटानी देखै छियै, दुइये दिन पर जाइए मार्केट। झलकी गे झलकी, तोरा बिना हम तड़पै छियौ दिन रात। हाँ, झलकी, मंग मंग मंग, हमर झलकी, हमर झलकी भेट गेलै। झलकी के केस कते बढ़िया है। हमर झलकी नहीं, हमर झलकी बजते हमरा जोरे ई नहीं बजे। कत छै गे झलकी गे? गे तरफ तरफ के मारै छियै गे झलकी। झलकी बाक, ई हमर झलकी नहीं, जो तू नहीं रे हमर झलकी, जो। झलकी गे झलकी, कत छै हमर झलकी? एना कर ने। हाँ। तू एकरा एकरा चैन के दाना नहीं खाइ दे। जब हमरा ढौआ नहीं देत, हाँ, तऽ एकरा हम घर में रह के ले देबै? कतऽ से खियेबै? कतऽ से खियेबै? आ कथी लऽ के पोसबै? हम के एगो काज करै छी, एगो कमाइ छी, एते बड़का घर है, एते बड़का परिवार है, बेटी के बियाह करऽ के है। हाँ। हैं, ई असगर कमा के जैसे सब होते आ ई कमाइ या ई पठबैए ससुरारिमे। आब ससुरारिमे पठबैए कि एकरा मौगी के नाम पर पठबैए, से तो कनि खोज विचार कर ना। केहन बात करै छी? मौगी के पूछबे हमरा कहि देती जे अहाँके बेटा हमरा ढौआ दैया। ओकरा से ओकरा चैन के दाना खाइ नहीं दे। से तऽ करबै। आइए तू हमरा झलकी के देखली है? नहीं देखली है? ओए तोरा देखा नहीं चाहे नहीं तोरा हम। बेटा हमर आ कब्जा कर लेलक अबिते ओ मौगी। कहता केहन भऽ गेलै उ छाड़ा पपिया हबा, जुआन बहिन ही बियाह करऽ के आ एतनो ओकरा फिकिर है। जो जो ओकरा अभिये से बेचैन कर। ठीक है। ठीक है। हाँ। हाँ जो। झलकी के झलकी बुआ हमर झलकी आजा मेरा झलकी भाग चकेला हमर झलकी नहीं बड़ कारी भाग जो जो चल ले अब जो। ये कतऽ गेले? हाँ। सुनता कहू ने कथी भेल? घर वाला जब विदेश से पाई जब पठबै छौ कथी करै छी? अही के नाम से पैसा आबिया ना। हमरा नाम से? हाँ तो केकरा नाम से अबै छै? 6 महीना से ढौआ नहीं अबै है। की भेलै ढौआ? तो अहाँ जानब ने की भेली न घेरली से। अहाँ के नाम से पैसा अबै तऽ अहाँ न जानब कहाँ गेली न गेली पैसा से। साई उ तोहर जानबै हम। सब ढौआ लऽ के नैहरा पठबै छै आ हमरा कहै छै हमरा मालूम ना है। नहीं हम नैहरा उहरा पैसा ना पेठाबै छियै। अहाँ के अकाउंट में पैसा अभी अहाँ जानू। हम नैहरा उहरा पैसा उसा ना पेठबै छियै। दुइये दिन पर जे जाइ छै मार्केट आ एते जे जे खरीदारी कऽ के लबै छै, कोन बाप घर से लबै छै? बाप दै छौ। पैसा हमरा अकाउंट में ना अयलै उ बात सब हम ना जानै छियै। अहाँ के अकाउंट में पैसा अयलै पैसा अहाँ जानू। हम जानू कतऽ से ई लैले है, कतऽ से ई लैले है, कतऽ से एते महंगा घड़ी किनले? बोल। छोड़ू हमर हाथ, कहिया कतऽ के पुराना घड़ी है, किन के एगो किछो ना दे, हाथ आके पकड़ी अभी अभी। गे तुमरा मतारी से मुंह लगावे गे, साय तक कमा के दे छो ना तो हमरा मतारी पर हाथ उठावे। एते तोरा हिम्मत होलो अभी चुरकी धके घिसावे लगबू तोरा हम। तोरे कमाई खाइ छियौ? कतऽ से हमर बाप मतारी हमरा जबरदस्ती एहि घर में बियाह कर देलक। एक तऽ किछो जोर चित के ना दे, ऊपर से हमरा पर अभी झगड़ा करी। ओभर मुंह ना चला तू, बुझ गेले? तू लगेबे मुंह तोरा हम छोड़ देबौ। तोहर साई कमा के दे हौ। खाइ छौ साई के कमाई खाइ छियौ? नहीं नहीं हमरा बेटी जरे तू मुंह लगाबे, ओकर बाप के कमाई नहीं खाइ छै त कतऽ से खाइ छै? अखनी के जोर चित के दै हौ? मर्दावा के कमाई खाइ छै। हाँ? हाँ। जे तोरा त गाल फुटि गेलौ हौ। हमर बेटा जे धौआ दै छौ आ नैहरा में जे सब धौआ के हंसैत हंसैत के जे धरै छै त गाल फुटि गेलौ, मुंह फोड़ि देबू बजबे त। तोरा दोनों बेटी के झगड़ा करे लगी छोड़ दियो तो बड़ा नीमन कहबे, बलजोरी बोली जे छियौ। तू के के कहबे हमरा? जा घर में। ओभर मन बढ़ गेल है ओकर। एहना जे लोल थुरबे ना कि लोल बजाना ई बंद कर देत। कहता गेटे पर चलि आयल ई ढौआ के एकरा गर्मी फुकले है। बेटी डरिहे नहीं एकरा से, मारिए तोहू जखने लोल बजतू तखने। बोले ना दे पहले ओकरा, हम बहुत ओकरा देख रहल छी। एक तो साई कमा के नहीं दै छै, ऊपर से हमरा मतार से मुंह लगाइत। कतऽ छै झलकी? देखी सार खुदरा के छौरी के चक्कर में बता भ गेलै। धर छौरी के चक्कर में सार तू पागल भइए गेलै। हमर झलकी रानी, हमर झलकी, हमर झलकी, हमर झलकी। तोरा झलकी नजर आबै छौ? हमरा झलकी के दाढ़िए भऽ गेलै। तोरा झलकी नजर आबै छौ? हैं ते सार छोरा छै हम छोरा, देख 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 बढ़िया से देख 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 ना। तू झलकी नहीं? नहीं। नहीं झलकी? नहीं। साला पढ़ाई लिखाई छोड़ के आबै छौरी के चक्कर में बच्चा पागल भ गेलै। सब बच्चा ओनाहिते तो सनकबे, छौरी के चक्कर में जब पढ़बे सार ओनाहिते तो पागल होइबे। घर नहीं छै कोई के, भूख लागल है खाय ला दे ना। के बोली छै? खाय ला दे ना, भूख लागल है। ई तो हमर खुद रहे। कोन हालत कर लेली अहाँ? झलकी छियै। हमर झलकी भेट गेली, एते दिन से हम खोजै कोन छली। हालत कर लेली अहाँ? हम अहाँ लागी पागल बनि बनि के खोजै छली अहाँके। हमर झलकी भेट गेलै। कोन हालत कर लेली अहाँ? बड़ खुश छी। हमरा ले चलू हमरा सब। चलब अहाँ, चलब। हमरा बड़ दुख दै छै हमर सासू माँ, नाना आइ बड़ परिवार मरल गए, हम ना रहबे। अहाँ टेंशन नहीं लो, हम छी ने। हम ना रहबे हम। अहाँ टेंशन नहीं लो। हमरा ले चलो, हम अभी जाबे। चलू दुनू कोई भाग जाइ छी। रुकू ने, हम बैग लेके आबै छी। जाओ जाओ, जल्दी लऽ के आओ। हम जल्दी आबै छी। जल्दी आओ। आह, बाप रे बाह, जै के तलाश में छलियै से चीज भेट गेलै। हे भगवान, गोर लगै छियो। चलो चलो चलो, भागो। भागो, अभी कोई नहीं। बेटी, केना पढ़ाई लिखाई ठीक से करै छै कि ना? हाँ। तोरे पास हबे बेटा, तऽ देखै छी बेईमान भइए गेल। कहली एगो बेटा एगो बेटी रहत तऽ सुख होइत, आ बेईमानमा गेलै से 6 महीना से देखै छी घुरि के नहि तकै। तहूँ पढ़ि लिख के किछु करबे से आस हबे, बुझले कि ना? तनको याद न अबै छोकरा अपना मत। अच्छा छोड़, हटा। मौगी कथी करी हो घर में? क्या नहीं। ये कतऽ गेले? नहीं बजै छु बेटी। हम देख के आई। हाँ, देख तऽ। खा खा के एकर मन मोटा गेलै, बुझले कि ना? आब कानो में ठेकी धऽ लेलकै, आब तऽ बोलियो ने सुने चाहै छै। माय। हाँ। घर में ना हो। देखी ना, भनसा घर में हो। जो तू कत खाइ होतो, या तऽ पड़ल रहै छौ या हुरैत रहै छौ, दोसर की करतौ? कथी भेलौ? कि भनसो घर में ना हो माय। भनसो घर में ना हो? ना। मुगिया गेलू कतऽ गे? कि जाने, ओकर घर में बेगो गो ओकर अपन ना हो। ताक तऽ निमन से। कि न हो, तू देखी ना अपना हाथ में न हो तो। गे दैया, गे दैया, गे मुगिया के कपड़ो लत्ता न है घर में गे बेटी। देखिए, कुछो होबे न करे, न ओई घर में हो न ओनी हो, केनियो न हो। आ गे बेटी गे, जानी भाई गेलू गे। ए, कथी भेलियै? जाने गेलियो। कथी गे भेलियै? My, गे my, यहाँ कहली मौगी के टाइट करला, हम केनका टाइट की कैली, उ तऽ बेपत्ता भऽ गेल। तनका बोली बात कहली ले, घर में कपड़ो लत्ता नहीं है। बेपत्ता भऽ गेलै? झोरा जते ओकर कपड़ा लत्ता छलै सब धऽ लेने है। तो नहिरा भागल होते। ढौआ 6 महीना के धैने ई गड्डी तऽ भागल होते नहिरा। हाँ, अहूँ ठीके कहै छियै। देखियौ, हम अहाँके कहै छलियै नि नैहरामे ढौआ पठबैया आ जमा करैया, इएह सोचि कऽ ने गेल होइ जे घरवला पठाय तऽ हम बैठ के खाय। देख लही, केहन केहन लोक होइ छै। एते दिन जे है से हमसब खिया देलियै, आ ई ढौआ तुआ जम्मा जे मोटगर भऽ गेलैया। हाँ। सब लऽ के भागि गेलै। कही तो लो ध्यान दो सबके तऽ न। गे, अपने बेटा बेईमान भऽ गेली तऽ केकरा कथी कहबी? दै छी छौड़ा ढौआ तब ने धरै छी तहिया तहिया कऽ। तो कथी कही? कथी के हल्ला हो जे? हे, कथी के हल्ला होते? ये हमरे जे है ई एगो कनिया। हाँ। चिकन मुही तऽ की कहियो, जैसे हेबे नहि करी घर में, कतऽ ने कतऽ चलि गेलै नैहरा, बुझाइए भागि गेलै। यौ सुनू, अहाँके पुतहु ने देखलियै रास्ता पर खुदरा जोरे भऽ गेल बैग लऽ के। खुदरा ओ पगलवा है से? हाँ। गा दीदी, गा दीदी। उहे देखलियै तऽ हम एलियै अहाँके घर, तऽ देख छियै हल्ला होइत। आइ हो हो, बियाह से पहिने ओकरा बारेमे किछु बात कानमे आयल रहै जे ओकरा बारेमे कोनो कोनो चक्कर है ओकरा सबके। सुनि के केना तू अनजान भऽ गेला से कह तऽ। ओ दान दहेज बढ़िया देलकै, बुझलह? अब कऽ देलियै ई छोड़ा के बियाह। तऽ दान दहेज के चक्कर में बेटा के फंसा देलू। अब देखो, जैसे बियाह के एको महीना नहि भेल रहै, छोड़ा चलि गेली विदेश, आ ई कोन खेला कऽ लेलकै? हम तऽ ओहि पगलवा के काटि देबै। आ जाइ छी हम ई बात भैया के कहे। दूगो बोली कहली कि उ भगलै, या जाइ छी बात हम भैया के तऽ कहे। जान रास्ते पर दुनू भऽ जाइ छलो, पैदले दौड़ते छलो के बस उस पकड़ के चलि जतो। हम देखै छी हम। के बेटी, चुप, ई बात सब लोक नहीं जाने, बड़का ना हंसी भऽ जतो। अखनी भैला के केला कहबी? बेटा हमर टेंशन में की करत आ नहीं करत ई विदेश में, नहीं कहिया। एक नंबर के तलकी हुई, एक नंबर के। एक ठोप झगड़ा के वजह से उ भाग जेते घर छोड़ के। पहली ऐसे रहले चक्कर नहीं सुन लिया बाप कथी कहै छौ। चुप न, अस्थिर से बात न, लोग सुन लेतो।